मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रामे आइ पुनः 2 जुलाई 2022 आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष अपन नव एपिसोड लऽ कऽ अपना मैथिलीक स्नेही चैनलपर अहाँ सभक समक्ष उपस्थित छी। श्रोतागण, हम एहिसँ पहिले अहाँ सबके जनतब देने छलहुँ जे एखन हम अपना मैथिली साहित्यक कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबूके जे रचना छनि खट्टर ककाके तरङ्ग, ओहिमे सँ जे छै से हम अहाँ सभक समक्ष कथा राखि रहल छी। तऽ आजुक जे ई एपिसोड अछि, एहि एपिसोडमे हम खट्टर ककाके तरङ्गमे सँ एकटा बहुत सुन्दर रचना छै, खट्टर ककाके व्यङ्ग व्यङ्ग रचना कहि सकै छियै, आ किछु जनतब सेहो एहि रचनामे ओ अपन तर्क सब लऽ कऽ देने छथिन। तऽ रचनाके शीर्षक छियै चाणक्यक जन्मभूमि। चाणक्य छलाह कौटिल्य, जिनका कहै छियनि चाणक्य, सभगोटा जनैत हेबनि। तऽ चाणक्यके जन्मभूमिके सन्दर्भमे ई लिखने छथिन। रचनाके शीर्षक छियै चाणक्यक जन्मभूमि। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना, समय रहतै तऽ तकर बाद बादमे गपशप हेतै। खट्टर ककाके ओहि दिन भांग घोटैत घोटैत पुरातत्वक सनक सवार भऽ गेलनि। दूर दूरक बात फुरऽ लगलनि। हमरा देखते शोर केलनि, हौ कहाँ जाइ छह, एम्हर आबह। हम कहलियनि, खट्टर कका एकटा जरूरी काज अछि, ओतहि जा रहल छी। खट्टर कका, जरूरी काज पाछाँके हेतैक, एखन एकटा टटका आविष्कार कयल अछि से सुनने जा। हमरा बैसल उत्तर बैसला उत्तर खट्टर कका बजला, हमर अनुमान अछि जे चाणक्य मैथिल रहथि। आब सुनियौ खट्टर ककाके आविष्कार, कहै छथिन जे चाणक्य जे छलाह ओ मैथिल रहथि। हम, एहि अनुमानक आधार की छी यौ खट्टर कका? खट्टर कका भाँग घोरैत बजला, सबसँ पहिल आधार हुनक जीवनी। देखह, विवाह करय जाइत रहथि, पैरमे कुश कुश गड़ि गेलनि। आन रहैत तऽ दोसर बाटे जाकऽ विवाह कऽ अबितथि, परञ्च ई तिल कुश गंगाजल लऽ कऽ संकल्प कयलनि जे आब कुशक अस्तित्वे निर्मूल कऽ देब। विवाह तऽ गेल कोठी कान पर, ई कुशक जड़ि उखाड़ि उखाड़ि मट्ठा पटाबय लगला आओर अन्तमे जड़ि मूलसँ ओकरा साफे कऽ देलथिन। हम, हौ हम पूछै छिअ जे एहन रगड़ियल मैथिल छोड़ि कऽ आओर के भऽ सकैत अछि हौ? राजाक भोजमे अपमान भेलनि, आब जाबत नन्दवंशक विनाश नहि करब ताबत टीक नहि बान्हब। ई प्रतिज्ञे कहि रहल अछि जे हुनक जन्म तिरहुतमे भेल छलनि आओर एहिठामक प्रधान गुण जे थिकै कूटनीति, तकरा बले ओ नन्दवंशके कोप सहित कपुत्राय नमः स्वाहा कऽ देलथिन। हौ, एहन ब्रह्म तेज दोसर कोन जातिमे भेटतौ तोरा? अपन तर्क देलखिन खट्टर कका। हम कहलियै, परन्तु बहुत गोटाके मत छनि जे चाणक्य तऽ कश्मीरी ब्राह्मण छथि। खट्टर कका बिगड़ि कऽ बजला, कथमपि नहि, कश्मीरी गोर होइत अछि आ चाणक्य कारी छलाह। दोसर जे कश्मीरमे साँपक बेसी उपद्रव नहि। यदि चाणक्यक घर ओहि देशमे रहितनि तऽ ससर्पे च गृहे वासो मृत्युरेव न संशय, ई नहि कथमपि नहि लिखतथि, ओ लिखने छथि। हम कहलियनि, परन्तु खट्टर कका, परन्तु की? चाणक्य नीति दर्पण मिथिलामे प्रारम्भेसँ नेनाके अभ्यास कराओल जाइत छैक, तकर कारण की छियै बुझै नहि छहक? ई हमरा लोकनिक खास अपन वस्तु थिक। जेना शंकर मिश्रक श्लोक लए, बालोहं जगदानन्द बालोहं जगदानन्द नवमे बाला सरस्वती अपूर्णे पंचमे वर्षे वर्णायाम जगत्रयम। ई श्लोक मिथिलाक घर घरमे नेनाके कंठस्थ कराओल जाइत छैक। हम, परन्तु चाणक्यक श्लोक तऽ आनो आनो प्रान्तमे प्रचलित छै खट्टर कका। खट्टर कका, रहौं, परन्तु जड़ि मिथिलेमे छनि। एहिठाम तऽ चाणक्यक नामो हमरा सभक भाषामे घुलि मिलि कऽ भाववाचक संज्ञा बनि गेल अछि। देखऽ, मैथिलीमे एकटा शब्द होइत छै चाणक्य, चाणक्य, जेनाकि हुनका तेहन चाणक्य भेट गेलनि जे आजीवन नहि बिसरता। इएह चाणक्य कालक्रमे बनि गेल। जेना अहाँके एहि बातक चाँकि रहक चाही, ई दुनू शब्द आओर कोनोटा भाषामे नहि भेटतौ। एहिसँ की सिद्ध होइत अछि? हम देखल जे खट्टर कका आब भाषा विज्ञानक धारामे बहल जा रहल छथि, परन्तु तरंगोमे जे बात कहि रहल छै से ततेक असम्बद्ध नहि। खट्टर कका बजलाह, सोचै छह की? श्लोकक गन्धेसँ बुझा जाइत अछि जे चाणक्य मैथिल छलाह। देखह, हस्ति हस्त सहस्त्रेण सहस्त्र शतहस्तेन वाजिना, हाथी देखते हजार हाथ दूर पड़ा जाय, घोड़ा देखते सए हाथ फराक हटि जाय। हौ, एहन वीर हमरा लोकनिके छोड़ि आओर के भऽ सकैत अछि? हम, खट्टर कका, ई तऽ भारी कटाक्ष भेल। खट्टर कका भाँगमे चीनी मिलबैत बजलाह, हौ, हमर तऽ अनुमान अछि जे चाणक्य खाँटी बिकौआ वंशक ब्राह्मण छलाह। हम, से कोना? खट्टर कका, देखऽ, चाणक्य कहै छथि, आत्मानांग सत्संग रक्षे दारैरपि धनैरपि। टका लऽ कऽ स्त्री लऽ कऽ अपन अपन रक्षा सदैव करऽके चाही। एहन परिपक्व विचार भलमानुस छोड़ि कऽ आओर किनका मनमे उदित भऽ सकैत छै? हम खट्टर कका, तखन तऽ चाणक्यक वास स्थान कतऽ मानल जाय? खट्टर कका, एकर उत्तर चाणक्य स्वयं दऽ गेल छथि। धनिकः श्रोत्रियो राजा नदी वैद्यस्तु पंचम पंच पंच यत्र न विद्यन्ते वासं तत्र न कार्येत। एहि श्लोकसँ सूचित होइत अछि जे चाणक्य श्वेतपुराक वासी छलाह। आब सुनियौ, ओ अपन दृष्टान्त दऽ रहल छथिन जे चाणक्य श्वेतपुराक वासी छलाह, किएक तऽ श्रोत्रियो अन्यत्र भेटब दुर्लभ। अपना देशमे चनौर, चानपुरा, चनका ई तीनटा गाम हुनका नामसँ मेल खाइत अछि। सम्भव जे एहि तीनूमे सँ कतहु हुनक वासस्थान होइन, डीह होइन। हम परन्तु ओ अपना देशक छलाह तकर अन्यान्य प्रमाण? खट्टर कका भाँग घोटैत बजलाह, प्रमाण एक दू नहि, अनेक। देखह, चाणक्य कहैत छथि, नराणां नपितो धूर्तः। अपना देशक नौआ तेहन चलाक होइत अछि जे गोनू झाकेँ पर्यन्त छका देने छल। पुनः एकठाम ओ लिखैत छथि, मृत्युश्चो उत्तरोदायक। एहन उत्तराचौरी करैवला खवासो तिरहुतेमे भेटत। चाणक्यक उक्ति छनि, वस्त्रपूतं पिबेत लज्जं औखनं औखनो अंगपोछासँ छानि कऽ जल पीबाक प्रथा मिथिलेमे अछि। आओर प्रमाण लेबह? निमंत्रणोत्सवा विप्रा। एहन उत्सव आओर कोन देशमे भेटतौ? सतंग विहाय भोक्तव्यं। भोजनक प्रति एहन अगाध प्रेम आओर कोन जातिमे छैक? न विप्रपादको कर्दमानी नेतर ब्राह्मणक हेरायल पानिसँ पिच्छर आंगन औखन धरि अपने देशक शोभा बढ़बैत अछि, अपना मिथिलेक शोभा बढ़बैत अछि। आतिथ्यं शिव पूजनं प्रतिदिनं मिष्टान मिष्टान पानं गृहे। एहिमे जेना कोनो मैथिलक आत्माक स्पष्ट बाजि रहल होइ। घरमे महादेवक पूजा, मधुर भोजन, बीच बीचमे पाहुनक सत्कार, एहिसँ बेसी आर की चाही हौ? मिष्टान ओ महादेवक प्रेम मिथिलासँ बढ़ि कऽ आओर कतऽ भेटत? एक प्रकारे बुझू जे मिथिलामे म अक्षर महात्म अछि। म सँ माछ, मखान, मधुर, महादेव। हम खट्टर कका, ई तऽ खूब मिलावल, परन्तु एकटा शंका हमरा मोनमे उठैत अछि। मैथिल तऽ मुख्यतः शाक्त होइत छथि, तखन मिथिलामे एतेक महादेवक मन्दिर किएक? गाम गाममे शिवालय, घर घरमे चतुर्दशीक व्रत, प्रत्येक काजमे तिहार, महेशवाणी ओ नचारी, एतेक तऽ कोनो देवताक नहि होइत छनि। एकर की कारण छै खट्टर कका, से हमरा बताओल जाय। हम आँय, महादेव? खट्टर कका, हँ, साक्षात साक्षात महादेव, पार्वतीपति पार्वतीपति दक्ष प्रजापतिक जमाय। हम मैथिल छलाह तकर प्रमाण की? खट्टर कका लाल लाल आँखिसँ हमरा दिस तकैत बजलाह, प्रमाण? भाँग धतूर खाइते छलाह, भोलानाथ छलाहे, ससुर जमायमे झगड़ा भेबे केलनि। तथापि तोँ आओर प्रमाण जोहैत छह तऽ एतबा लक्षण मैथिलत्व सिद्ध करबाक हेतु पर्याप्त छै। हम धन्य छी खट्टर कका, बीच बीचमे तेहन सह चला दै छियै जे हम तऽ निरुत्तर भऽ जाइ छी। खट्टर कका, हमर सह घोड़ाके होइत अछि जाहिमे जाहिमे तह नहि देल जाइ छै। हौ, की कहैत छलियौ? हम इएह जे महादेव मैथिल। खट्टर कका, हँ, हमरा तऽ बुझि पड़ैत अछि जे महादेव झा पैज हुनके नामपर चलल छनि। दरभंगा जिलोके नाम हुनके कारण पड़ल अछि। हम से कोना? खट्टर कका, महादेवक द्वार पर भांगक अकाय जंगल रहनि। महादेवक द्वारि पर भांगक अकाय जंगल रहनि, ताहिसँ हुनक वासभूमि दरभंगा वा दरिभंगा बनि गेल। औखन धरि प्रायः एकोटा घर एहि जिलामे नहि भेटतौ जकरा आगाँ वा पाछाँ भांगक गाछ नहि होइ। गौरसँ देखहक। हँ, परन्तु खट्टर कका, यदि हमरा लोकनि सरिपहुँ महादेव जीके वंशज छी तऽ हुनकर वला गुण हमरा सबमे किएक नहि अछि? खट्टर कका लोटा भरि भाँग गट गट पीब गेला, तखन बजला, गुण तऽ अछिए, देखऽ, महादेव त्रिलोचन छलाह, हमरो लोकनि त्रिलोचन छी। तेसर आँखिसँ केवल अनकर छिद्रटा सुझैत अछि। महादेवक नीलकण्ठ रहथि, महादेव जे छलथि से नीलकण्ठ रहथि। हमरो लोकनिक कण्ठमे केहन विष रहैत अछि से दू गोटाके विवाद भेलापर प्रत्यक्ष देख सकैत छहक। दू गोटामे यदि विवाद होइ तऽ प्रत्यक्ष तू देख सकैत छहक। महादेवक छातीपर साँप लोटाइत रहनि, हमरो लोकनिके स्वजातीयक अभ्युदय देख छातीपर साँप लोटय लगैत अछि। महादेव त्रिशूलधारी रहथि, हमरो लोकनिके अपना भाइ बन्धुक उत्कर्ष देख मस्तक शूल, हृदय शूल ओ उदर शूल, ई तीनू प्रकारक शूल उत्पन्न भऽ जाइत अछि। महादेव सबसँ एकौर भऽ कऽ रहैत छलाह, हमरो लोकनि फुट भऽ कऽ रहैत छी। महादेवक कपार पर अर्धचन्द्र छलनि, हमरो लोकनिक कपार पर जतय जाउ अर्धचन्द्र लिखले रहैत अछि। हम आहा की अलङ्कार आ छटा अहाँ तऽ खट्टर कका रूपक रूपक बान्हि रूपक बान्हि दैत छियनि परन्तु वास्तवमे हमरा लोकनिक स्वभाव एहन एहन किएक अछि खट्टर कका ई सीताजीके साफ थिकै हौ देखियौ पहिले ओ श्रोतागण पहिले चाणक्यके अपन देलखिन दृष्टान्त चाणक्य मैथिल छथि आब महादेवोके ओ लपेट लेलखिन कहलखिन महादेवो छलाह एकदम बिल्कुल हमरा मिथिलेके तऽ ओ खट्टर कका कहै छथिन ई सीता सीताजीके श्राप छलनि रणे भीता गृहे सूरा परस्पर विरोधिना कुलासम कुलाभिमानिनो यू यूयं मिथिलायां भविष्यत हमरा लोकनिक समस्त वीरता अपनेमे लड़बाक हेतु होइत अछि देखै छहक दूटा मैथिल कखनो एकठमा ठीक ठाक रहै छै हमेशा लड़ैके रहै छै चेष्टा हमरा सबके संगठित करब तहिना असम्भव जेना तीनटा जीवित ढाबुस बेंगके एक पाँतीमे बैसायब हम तखन एक एकर उपाय की हेतै खट्टर उपाय उपाय इएह जे हम हम कऽ रहल छी हम कहलियनि अर्थात खट्टर कका अर्थात भाङ्गक सेवन करऽ हम अहाँके तऽ सब बातमे हँसिए रहैत अछि खट्टर कका हँसी नहि करै छियौ सरिपो कहै छियौ देखऽ सीताजीके इष्ट रामचन्द्र रामचन्द्रक इष्ट महादेव महादेवक इष्ट भाङ्ग तेँ हिनके सेवन कयला सन्ता ओहि श्रापसँ उद्धार भऽ सकैत छी यदि सब इनारमे भाङ्ग पड़ि जाय तऽ आइए मेल भऽ जाय हमरा लोकनि बेसी बुद्धिमान छी तेँ आपसमे लड़ैत छी हौ कोनो अनठेकनगर बात तऽ नहि बहरायल अछि तालू सुखा रहल अछि ततेक भाङ्ग पीने पीने छलखिन खट्टर कका से कहै छथिन कोनो अनठेकनगर बात तऽ नहि बहरायल तालू सुखा रहल अछि हम खट्टर कका दूटा दूटा भाङ्गक टुस्सी नेने आउ भाङ्गक खट्टर कका हौ ब नहि भ ब अक्षर बुड़बक होइत छै बूढ़ बताह बकलेल बहीर बाकल ब बाङ्ग किया कहै छहक भाङ्ग कहक भ मीन्स भागवन्त होइत अछि भोज भात होइत अछि भाड़ दौड़ भोग राग इएह ई कहैत खट्टर कका अवशिष्ट भाङ्ग उठा कऽ पुनः पीबि गेला तऽ बेस श्रोतागण ई कालजयी रचनाकार श्री हरिमोहन झाके रचना खट्टर ककाके तरङ्गमे सँ आइ हम एकटा चाणक्यक चाणक्यक जन्म भूमि चाणक्यक जन्मभूमिपर ई जे अपन तर्क देलखिन हेँ से अहाँ सभक समक्ष हम रखलहुँ हेँ आशा अछि जे अहाँ सबके नीक लागत नीक लागत तऽ अपना कमेन्टसँ हमरा जरूर अवगत करायब सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी जँ केओ गोटा नव छी हमरा चैनलपर मैथिलीक स्नेहीके पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै तऽ निश्चित चैनलके सब्सक्राइब कऽ ली जनतब देने छी जे हम ई मैथिलीक स्नेही चैनलके जे एस्टैब्लिशमेंट कयने छी मूल उद्देश्य हमर एके गो अछि जे अपना मातृभाषा मैथिलीके सर्वांगीण विकास हुए दोसर बात हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे देशमे रहै छी वा विदेशमे जतऽ कतौ रहै छी स्वस्थ रहू निरोग रहू अपना आचरणके पवित्र बनेने राखू माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए शुभकामनाके सङ्ग जय मिथिला जय मैथिली।